जे तोरा कनिको ने डर भेलो से हमरा लग चालबाजी के लिए। तोरा कथी के डर होय? हैं? हमरा ओना हटि कऽ बाज ना, देख के थप्पड़ में मुंह कान फुला देबो हम। तो हमरा चिन्हते छी हम केहन आदमी छियै। ऐठ के नहीं बाजू तऽ कथी? हम प्यार से बाजू अहाँ जोरे। अहाँ के मन अभी तो हवा कि हम अहाँ के घर वाली बन जाओ। कोन भरम में बुआई है तोरा? अभी विचार तोरा सन सन चन्नी हजार है हमरा लग आ तोरा हम घर वाली बनेबो, तोरा सन सन छोड़ कर थूके छी हम। है तऽ थूकी छी तऽ अहाँ हमरा नकला परेशान कर छी। अहाँ जाउ ने, अपन काम करू ने, पिघला के पैसा दऽ देत नहि। आ देख, हमरा लोग ना टेबर में नहीं बाट, नहीं तो बैठा देबो थप्पड़ हम। के रोकले हम अहाँ के से? दूर रहो बन, तोरा सन सन छोड़ के मरना ही हो बेकार। हाँ तो जाओ, अपन काम करू गा। अभी हम झूठो के माथा खाए लगे। हम ई तोहर माथा नहीं खाइ छियौ, ई टॉर्चर तोरा ब्याज के खातिर करे छियौ। ई कहिया 5 लाख रुपया लऽ के अयबे, तू ओहि लऽ से जेबे। तू हमरो दिमाग पर भारी भऽ गेल छै। कहला का नहीं पैसा दे त कैला ना कर छी? जाओ ना त से। कहिया? टाइम दिला का नहीं? ले, अभी हम बाहर जाइ छियौ, नौकर खाना लऽ के अयतौ, खाना साना खेहे। खाना के काल में तू नाटक नहीं करही। हमरा जे कहि देलकौ तऽ देह पर के चमड़े ढाइ देबौ तोहर। सतरी वाली भौजी, ए भौजी, राकेश साहब। हम कहलिए बुझा दुनू प्राणी हो गए एक ठामा। ए सार, हम तोरा मजाके नहि करै छौ, तू हमरा केना मजाक करै छौ? बुझाय तोरा गाँवमे एहने चलै छै। देख, गाँव में नहीं चले बुझला, लेकिन भाई बहन छ ने, ताहि दुआरे कहि देलियै। कथी काम हो बस से कहू तऽ मजाक करऽ लगै छियै। बैठा ला दही ना, बैठा बैठा। कहलियै, काम तऽ है, बैठू ने भौजी। हँ, कहू ने। सही में खेत बेचै छियै? हँ ये बौआ। आइ गए, खेत कथी ला बेचै छी तू सब गए? रे भाई, अखनी घरमे खर्चा करैके लागि पैसा नहि है बुझले, आ जीजो कोनो काम नहि करे हो, तऽ सोचलियै खेते तऽ बेच देतियै ने, कनि लगानी भिरानी कऽ देतियै तऽ ओहिसँ तऽ पैसा तऽ अयतियै ने। आये भौजी, तऽ लोक खर्चा के लागी 5-5 कट्ठा खेत बेचतै? ओ तऽ कहतियै राकेशो और के तऽ कनि मनि खर्चा के लागी पाइ दऽ दैत अहाँके, तऽ खेते बेचऽ के कोन जरूरी है? हमरा बुझल नहि छलै। कहिया से एना ई प्लान बनबै छी तू सब खेत बेचै के? रे भाई, एहि बाजी देखै छी ने, रौदिये भऽ गेलैया आ ओ खेत ओहिना तऽ उपजाउ नहि है, ताहि खातिर कहलियै हटाइए दैतियै तऽ पैसो हाथमे भऽ जैतियै। आये भौजी, केना कहै छी उपजाउ नहि है? गोरे खेत है के? हे बौआ, गोरहा खेत हमरा मालूम हो तऽ करै लए हम सकबे ने करै छियै। कहाँ रोपलियै ओहिमे? ए, तऽ खेत करै लए नहि सकै है? नहि नहि नहि, जुअनकी जुअनकी बहु करै लए सकै है आ खेत करै लए नहि सकै है? हे भगवान, ये बौआ, बेचऽ दियौ ने। ओकरा मन है बेचैके तऽ बेचऽ दियौ, नहि कोनो बात। कोनो सम्पत्तिके हमरा कमी है? हाँ। ठीक है, तोरा ठीक ककरा है। लागी रखबै? ठीक है राकेश, है कह बेच ले तऽ तोरा दीदियो के जहाँ जहाँ कहै छ ने, सएह सएह तोहर दीदियो बुझै छ। हाँ, आ तू बेचबै छी खेत से किन सकी दोसरा के? रे भाई, कैले किनबै? नहियो किनबै तऽ होतै। ओते जमीन कथी करबै? ओहन छोटका छोटका टुकड़ा तऽ कते ठीना छै। अच्छा ठीक है, तू कहै छी खर्चा लगे छै, लेकिन वही सार के मन में कथी है ना, से तो बुझऽ पड़ते ना। हे भगवान, ओकर मन में कुछो नहीं है। कर्जा पर लगा देते ने तऽ पैसा एतै। हाँ। बुझले? चुप चुप, तू नहीं कुछो बुझै छी, आबै छी हम। जो छौड़ा पढ़ि लिख लेलकै तऽ बेसिए दिमाग लगबै है, हमरो दिमाग हैंग कऽ दैत रहैया। हेलो, हाँ, तऽ कहिया अभी पैसा लऽ कऽ? सब दिन एनाहिते डेट बढ़ेबी तऽ हेतै? ओकरा जेना बातचीत करनाइ नहि होतो। है तऽ जब तोरा हम कहलियै हम पाइ दैये देबऽ, तऽ तोरा बात करामे की दिक्कत छौ, आँय? कहि देलियौ, नहि तऽ नहि। कैले से? की होतै आ नहि होतै से हम बुझै छी ने। हाँ, तऽ पाइ कटतै तऽ हम पाइ देबो ने, मोबाइल में बैलेंस भरि देबो, आरो कुछो? आँय, तहन एक रत्ती हम बात करबै ने। जा अपने मने ई कोनो तरीका नहि भेलै। बात करै तऽ हम छटपटा रहल छियै, तू नाटक देखा रहल छह। ए, से सब हम नहि बुझै छियै, बुझलक कि नहि? हमरा बात नहि कराब। कहाँ कत? ए सार, तू हमरा सिखबै छी? ककरा जोरे बजै छलै? ओ हमर मसियौत बहिन छलै की। सार, तोहर मसियौत रहो आ पिसियौत रहो, नंबर देखा, बात कर। नंबर? हाँ। रुको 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 रुको, डिलीट कर दिलियै ना। सर हमरा ला चालबाजी। अच्छा ऊ छोड़, सार तोर बहन के नंबर नहीं चाहिए हमरा। अच्छा ऊ बात छोड़, खेत केला बेचै छी, खेत केला बेचै छी सर। खेत छै ने। निमन जी का सर, निमन जी का। खेत जे छै ने, तोरे बहिन कल का बेचे ले, घर में खर्चा पानी नहीं, दालि चूर हींग हल्दी कुछो नहीं रहे। तऽ तोहर बहिन कहलकै तऽ अपना सब तऽ नूनो भात खा लेबै, लेकिन हमर एगो दुलरुआ साँढ़ सनक भाय है, ओ कथी खेतै, ताहि दुआरे खेत बेच रहल छियै। ए सार हमरा लागे तू खेत बेचै छी, हम 2-3 दिन का लागे छी तो हमरा ला खेत बेचै छी सार। नहीं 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 नहीं, सुन ना, हम अपना लागी आ तोरा बहिन के लागी मतलब बेचै छियै, तोरा तो ओहने मजाक दिया। मजाक रहे, कोनो दोसरो बात तऽ नहीं है ना? ना, कोनो बात नहीं छै, दोसर तेसर चौथा कोनो बात नहीं, उहे बात। सार अगर जे कोनो दोसरो बात निकलि गेलो तऽ जेना जे कोकलिया छै कि नहि, सार एना के घीच के सीधा कर देबो समझ। तेसर बात नहीं है, हम एहने ठीक छियै, हमरा सीधा सीधा नहीं कहत, हम पूरा जिलेबी जकाँ शुद्ध आदमी छियै हम अपने। ए सार जिलेबी सोझ नहीं टेढ़ होय, बुझली ना? हो तऽ हम टेढ़े टेढ़ हुए, टेढ़ वाला सूर। हाँ तो सीधा हो, सीधा सीधा हो। जा कभी हम से करबै ने। हाँ तो चलो ना घरे। घरे नहि, हम आबै छी दिनका ओना डोल डाल कऽ के तब जा ने, तू ताबे घरे जइह रहिह। कथी सार काल कही के दुश्मन सार हमरे पता। एक तऽ उस सार के कहलिए बात करऽ दे, पाइ दै छियै, सार बतियाबे नहि देलकै, ऊपर से ई सार आबि के ठोकर लगल, हम जाउ कतऽ। एहि सार के बुझाइए ई प्यार मोहब्बत वाला फीलिंग वाला बात नहीं छै, सार के बुझाइए एकरो ओढ़नी के हवा लगबऽ पड़तै, सार अपने हमर फीलिंग के बात बुझतै। सार सार जकाँ घुमल फिरैए सार। ये बात केला नहीं कर देलिए? हैं तोरा दुनू आदमी के जिम्मा गाछ में छै हम बात करबा के? हैं कोनो हम बुझी नहीं छी से अहाँ के जलन होइए, हम दुनू बात कर छी तऽ बात जे करा देबो तो पैसा लाबे में आरो लेट करतो, आ नहीं बात करेबो तब न छटपटेतो, तो जल्दी पैसा लऽ के अयतो तो हमहूँ चलि जेबै, हमरा टेंशनो हटि जायत देह पर के। ठीक है ले खा लिए, जाइ छी अबै छी हम पानी। छिपा देना बोल बोल। कनिया ए का किया दिन के बाद एलियै, बैठू ना। हाँ कनिया, तोरा से जे पैसा लेने छियै ने तो ओ पैसो लेला बेसी दिन भऽ गेलै। कहने छलियै काका एतऽ तऽ पैसा दऽ देबऽ, लेकिन देखबे केलक केना केना केलकै, आ पैसो नहि है ओकरा हाथ में। आइ काकी तऽ हम कहाँ जाइ छी मांगे ला, अहाँके जहिया होत ने तहिये देब। हे कनिया, आ बेसी दिन नहि राखबो पैसा, खेत के गहिंकी ताकि रहल है, बिका जेतै ने तऽ तोरा दऽ देबो। ए तऽ खेत बेचबै तब देबै? हाँ कनिया, हम कथी कहै छियै, तोही खेत राखि ले ना। ये काकी, बाबूजी हमरा ओहि दिन भेटल रहे ना तऽ कहने रहे खेत दिया से तुहे राखि ला, तऽ लेकिन हिनकर जाउत के कहलियै ना तऽ ओ कहे घरे एबे आ बोलो पैसा नहीं है। ए से कहलका? हाँ। तऽ ओहो कुछो सोचना हेतै, आबै है घर तऽ आबऽ दह, ओना गहिंकी मिलतै तऽ बिकाइए जेतै ककरो ने ककरो हाथ। हाँ बेच लब तऽ नीके रहत, अभी तऽ आब कहै छी नहीं है पैसा तऽ बेच लब तऽ बढ़िया रहत ना। हाँ हाँ कनिया, आ हमरा बुझाइ है बुढ़बा अखनी कमेबो नहि करतै, तऽ कथी करू नहि बेचबै तऽ। आइ काकी तब काका नीक से रहै हबा? ए नीक से तऽ बाते नहि करे कनिया, पूरे सकदम रहे है, बुझल कि नहि, डर से तऽ थरथराइ है। ए तऽ मामा देख के डराइ हबा काका? हाँ कनिया, आ ओना केना नहि डरेतै, हमर बाबू के जे काका एक रति बात कहि देने छलै तऽ हमर काका के सीधे गर्दन पकड़ि के उठा देने छलैया। आ ई देखबै कहन काको के नहि बढ़िया से ने उठा उठा पटको। उहे डरे तऽ ओ नुकायल फिरै है, कथी कहिया, हमरा तऽ हंसैत हंसैत हम तबाह रहै छियै। आबि एक दिन हमहूँ देखला, देखबै काका केना डराइ है मामा देख कऽ। हाँ देखियो ने, देखबो ने तऽ भरि दिन ओतने लीला देखे देखे टाइम पास तऽ काकी आबि हमरा टाइम मिलत ने तऽ आबि। ले ने तऽ जाइ छियै। आ कथी कहिया, हमर भाई जे है हमरे टा बात मानै छै, बुझलक कि नहि, नहि तऽ कहिया रहितियो बुढ़वा के मारि देना। बड बदमाश है बड। ये काकी, लेकिन केहनो हबा नहि पिंगला काका तऽ घर वाला हबा, मामा के कनी समझा के रखबे। समझा के रखना छै तही से तऽ बचल है। हाँ, कहली काकी खा लू ना तऽ जायब। कनिया नहीं खेब, खेलिए या। अब ओना कते दिन के बाद एलियै, नहीं अबैत रहै छी अहाँ। केना आइए, आइ घर में काम रहे आ भाई एल है तऽ कनी हम घुरिया जाइ छियै ने। हाँ, से तोही बात। कहले नहीं चल अबै छै, चल अइहे ने। हम घुमै खेत फिरै। लऽ रहै छी काकी, आइ खेत आर में नहीं पानी सुखा गेलै, खाद मारऽ पड़तै ताहि दुआरे। ए, ठीक है, उ सब काम निपटा लेबो ने तऽ अइहे अंगना जाइ छियै। होतै, जाउ अबैत रहब। होतै। जा छी हम छिपा धोला, बड़ी कसके भूख लागि गेल। ए छौड़ी सबसे बात करी छह? मारि दा मारि दा मजाको नहि करिया सब दिन एहने रहबा कुमार ठेला तोरा सन लोग के देखा ना बाल बच्चा खेला रहल आ तू खाली ओहने पड़ल रहे छ तनिको लाज शरम तऽ कर ना बियाह कर लेबा से नहीं छ आ की तरे तरे बाहर में कतौ रखने छ घर में मर दिया सर मर दिया रुक रुक बात बुझल मर दिया सर नहीं, मर दिया सर हम हमरा छोड़ छोड़ दे ना छोड़ दे सच में छोड़ दिया सर नहीं नहीं, आराम से आराम नहीं अस्थिर से धर अस्थिर से सर अपने जी का लबरा लुच्चा समझे सार भलाई के तो जमाने नहीं छे सर फेर बजते छ तू उठले तो सर दाबि देबै चोटी रह दा रह दा हम ओहन दबा दबी नहीं खेले छी अब वो सार डाकू है घर पर आबि के इहे मौका निकलि जाइ छियै। बनी खत्ता आँय भागऽ के फिराक में छै। कहाँ भागै छियै? बाहरा घूमऽ जाइ छलियै हवा खाय ला। तोरा नसीब में हवा खाय के नहीं लिखल हो जा तक हमरा ला छै। चल सब चुपचाप घर में जो। तू कथी सोच छली? हमर नजर नहीं है तोरा पर, हमेशा रहे। जाले तले हमरा 5 लाख रुपया नहीं दे ताले तू हमरा नजर से दूर नहीं हो सके। चल बैठ पहला। भागे के कोशिश करो, जाले हमर पैसा नहीं मिलतो ताले तू तो सांसो लेबे तो हमरा से पूछ कर लिए पड़ता। तो नहीं जाए देब घूमऽ तऽ कथी भऽ गेल? हम रहबे करबी बैठ के ने। आ हमहूँ नहीं चाहै छी से अहाँके बिना 5 लाख रुपया देले हम चलि जाइए। हाँ हाँ बड़ सुंदर विचार है। पिंगला के कहियो लऽ के आयत 5 लाख रुपया ला अहाँ के लऽ के चलि जायत। ओकरा तऽ कहना ही छी नहीं, एबे करती नहीं। एबे करतौ तऽ शांत भऽ के बैठ चुपचाप घर में, भागे के कोशिश नहीं करिए कहीं को। कथी में छी फंस गेल हम? कुरीबानी टाइम हमरे पर ही नजर गड़ैले। फोन करके कहि दै छी घरे। हेलो। हाँ बोलू ना, फुर्सत भऽ गेल? अखन अपने मन से फोन केलियै। फुर्सत नहि, आब छुट्टी मिल गेली आबऽ के, ताहि दुआरे फोन कैली ग। छुट्टी मिल गेलै? आई टिकट दऽ देलक कंपनी से? दऽ देलकै तब ने कहै छी कि छुट्टी मिल गेलै। परसू तक हम घरे रहब। ए तऽ परसू तक घरे रहबै? ठीके ठीके आउ। हमरा नहि लोक सब बड़ कहै छलै कि तोर घरवाला कहाँ आबै हौ, भने चलि आउ। आब देखेबी ने कि हमर घरवाला चलि एलै घरे। हाँ ये अखुनते से नहीं देखाबऽ लागू, बुझली कि नहीं? हम अभी नहीं तो लोग सब हमरा अपने देख लेते, बुझली नहीं? ये हम उहे बात तऽ कहै छी। आ देखियौ देखियौ अहाँ खुशियो के बात पर अखुनता पिता गेलियै। अहाँ के जेहन चालि हबे नहीं ताहि दुआरे हमरा पित लहरि जाइत रहे, बुझली कि नहीं? लू राखू फोन, हम जाइ छी कनी मार्केट, सामान सब लिअ पड़तै। ए तऽ शॉपिंग करऽ जाइ छियै? कहली कि हमरा लग कथी सब लऽ के एबै? अहाँ लऽ हम स्पेशल सनेस लऽ के अबै, बुझली कि नहीं? अहाँ बेसी नहीं बुझू, अतने बुझू। आइयो ते हमर पसंद अहाँ नहीं पूछबै? अहाँ के पसंद हमरा था है, बुझली कि नहीं? अहाँ के नहीं कहऽ पड़तै। लू हम रखै छी फोन। दिमाग खराब कऽ देलक। अच्छा नहीं कोनो बात, ओ अपना मन से जे आनि देती ना तही में खुश रहबै। आखिर घरे तऽ चलि एती ना, हमरा लागे उहे सबसँ बड़का सनेस भने चलि एतै। जा हम कहै छियै बाहर गेल छै चप्पल तऽ आइया घर में कथी करै छियै? हाँ कथी भेल छी गै? आइया घरे में कथी करै छियै? झकियाइ छियै, आउ ने बाहरा। गै नहीं जेबो गै। गै घर में तू खुनिया पूछ के रखने छ सार, कखनो गर्दन घुमा दे तू था नहीं जो बाओ बाओ। खुनिया? आइया कथी भेल अहाँ के? आउ ने बाहरा, हम छी, कहाँ कोई है? अहाँ से छियै? हाँ कोई एकरा डर होई ओते कहि दै छियै नहीं डराउ नहीं डराउ। ई कोना गेली सर? ओना गेलै गर्दन पकड़ल जे ओना गेलै तऽ कथी कहै छियै? ये यहीं के भाई के सर उठा देने चले तो परान का हम तो आधा पेला से घूम के एलो। उठा देने चल। आइयो कथी कहलियै जे उठा लेलक यऽ? हम कहाँ कुछो कहलियै मुगिया, तोरा हंसी लगै छौ? ओहि सार के दे देबै। हम कहलियै जे हौ बियाह कहिया करबह? आँय तऽ कोन हम पाप कहि देलियै? आइये बियाह वाला बात कहि देलियै। ओ तऽ अहाँ जीजा नहि रहितियै ने तऽ सीधे मारि दैत। ओ बियाह वाला बात ककरो मुँह से नहि सुनऽ चाहै। हाँ, तो तू एगो बात सुन, ओहि सार के बियाह हो चाहे कुछो हो, हम नहीं जेबै ओहि सार के बियाह में, हम जेबे नहीं करबै। नहि जेब बियाह वाला बात कर रही जहिया मन होते तहिया अपने करते बियाह कैले बजै छियै करो न करो हम ले जेबो कहूँ धोखा से जयमाला में कह देबो हो कनिया सुंदर है तो चार होते वो हमरा चढ़ के दाब जात कंटी हन काम नहीं करब हम अहाँ कैले कहबै सुंदर है से कुछो न बाजब तू देख कह दै छै मोगी तू ओकरा समझा नहीं तो हम अपने से कोनो दिन फांसी लग जेबो सार मरिए जा तो हम अपने मर जा अच्छा हम समझाबै छी अहाँ चिंता नहीं करू भाई रे राकेश एनिया त कनी आयु डेक्स मलहम आ गरम दूध दूध ने पानि हाय रे कोई लोग कुछो कहि दैत रहै छै आँय कहि हम फसरी लटकि जेबो कोनो दिन तोहर भाई के चक्कर में हम एकरा कुछो नहीं कहबे कह दे एकरा हमरा जोरे हंसी मजाक नहीं करला हम तो नहीं करबे तोहर संगे कथी भागत ए सार छला तोरा हम तोरा लगे तू एले हमरा देखै छी गाय देखै छी गाय अस्थिर रह न भाई रे कल ओना करै छै आँय गर्दन ठीको ने भेल छै फेर मारे ले तैयार छौ समझा ले नहीं तो कथी कली सार तोरा ए सार ए कुछो नहीं करना हम कथी करना कहलो ना जाओ अपन मुंह कान सेट कर रखना रहूं तो कहलो तो बजै छियै जाओ अहाँ घर में जाओ रे भाई ने कुछो कहियो ओकरा बुझले छोड़ दे तू अपन मुंह सेट ले चल तू चल चाय बनावे चुपी है चल मन शांत कर ये काफी तक क्यों ना कर कर आउ तो काम नहीं किए थू तू कखनो देव गुजर जाइए से नढ़िया जखा तऽ हम नहीं ताकू बच के रह पड़े हाँ, बच कर रह पड़े कर तू ते अहाँ के तेहनी आबऽ तऽ कथी कहै छै एने सुनू ने हाँ। खेत के बारे में जाओ ने ककरो से बातचीत करियो ने तब ने बिकेतै जल्दी कथी छै सजमनि के तोड़ि के बाजार में जाके बेचिया बात भेल छै 1.25 के कट्ठा से कहलकै बुझला तऽ बेचबही तऽ कह ए 1.25 के ओहि हिसाब से तऽ 6,25,000 होइ है ने तऽ तैयो बहुते भेलौ की आइए उहे जमीन 1.5 लाख के बिकाइ छलैया नहीं बिके तो जो अपने से बेच दिए भाव गिरल है जकरा बुझले नहीं है झूठे के हाँ तो ठीके है एने सुनू ने तऽ कहिया बेना बटा करते जाउ ने बातचीत करियौ ग ने तऽ अच्छा होते हम जाइ छी सर गेलौ तऽ अहाँके पछा पछा नहि जायत अहाँ जाउ ने हाँ, ओकरा बाहर ताहर नहीं हो जाइ छी हम चाय बनबै लए चाय पीते उ हाँ इहो छोरा कैले ओते पिताइ लगे हमरो डर लगैत रहैया कहियो मारि नहि दैया एकरा 6.25 कहलकै पुगि जेतै 6 लाख रुपया एम्हर 5 लाख उम्हर कुदकी लऽ 25,000 एम्हर दऽ देबै आ 1 लाख का खर्चा पानी में करकिया के 1.25 देबै वही में वो खुश रहतै। लेकिन ई सार की करत नहीं करत डर तऽ एकर भऽ रहल है। ई सार के कोनो कामो नहि पड़े दोसर छाड़ा मुनसा के देखै छै हरदम घूमऽ गेल बौआइ ले गेल ई सार कुंडली मारि के बैसल छै। जेना बुझाइए भूख लागि गेल नाश्ता खा लेती कोइ छियै ये कतऽ चलि गेल क्या नहि गेल नहि छियै सुनै छी कि नहि केला तऽ चिल्लाइ छै कथी भेलो हमरा भूख लागि गेल हमरा लागि नाश्ता आनि दू नाश्ता आनि लिया हाँ कथी खाय के मन करी हौ मोमो खाय के मन करी मोमो आनि दू मोमो खाय के मन करे हो पैसा तोहर बाप देता बाप तऽ नहि देती लेकिन हमर पिंगला साय देते ए तऽ पिंगला साँइ देता तऽ रुक रुक हम तोरा पिंगले साँइ से पूछे छियो फेर ई सार के ला फोन कर हाँ हेलो हाँ हेलो ई मोमो खाय के अथी करे हवे अरे मांगे है जे कहते दियौ ना कथी अहाँ जे कहै छी लाइव कऽ दियौ तऽ की अहाँ देबै पैसा मोमो के तरीका सब देबा 5 लाख ओना भला है ना जते जोड़ जाड़ के तऽ सब दऽ देबा पाई के कोनो अभाव छै से अच्छा ठीक है हम सब हिसाब रखने छी सब हिसाब बारी जोड़ के लेब एक एक पाई तोरा जोड़ के दऽ देबा हाँ जे मांगे छै धऽ कुदकी के अच्छा ठीक है तऽ हम लाइव दै छियै देखलिए अहाँ से ज्यादा पैसा वाला हमर पिंगला है जते हमर काम करे वाला नौकर है जते सैलरी दै छी ओते के तो तोहर पिंगला के संपत्तियो नहीं होतो बात हाँ, कर जाओ मोमो आनि दी जल्दी खेबी हम अरे ला दै छी झूठे के धमकी आब कहै छै पाइ देबै तऽ आदमी के बात बुझऽ पड़े ने बेवकूफ सब कहै के पाइ ओना जेतै ने अब करकिया के 1.25 ने 25,000 देबै एतबे में काम चलाबऽ पड़तै ओतबो में ओ खुशे रहतै। की लगलो कि हम नहीं अबौ? हमरा आबऽ के रास्ता तऽ तू खुद बना रहल छे। लेकिन हे गे करिकिया, तोरा दिमागे नहीं हो, सब दिन एहने बर्तन भाड़ा मौजित रहबे। आ हम देखी ना घर के फेनु रानी बन के अबै, तब तू देखिन रानी आ नौकरानी के खेल चालू होतो, आ तहू में तू रहबे नौकरानी आ हम रहबी रानी। कते लेट लगै छै हौ, आबऽ ने, कते घरेमे रहबऽ, आउ ने, आउ ने। की भेल? हम कनिया से घरमे बात केली, बुझल ने? तऽ ओकरो मंजूरी भऽ गेलै, तऽ 1.75 लाख के कट्ठा चले है, लेकिन तोरा हम 1.5 में देलियै, बुझलक ने? लेकिन हमर कनिया के 1,25,000 के कट्ठा लेलियै, से तोरा कहऽ पड़तै। कहै लए तऽ हम कहि देबऽ, लेकिन 1.5 कहने छऽ ने, तऽ तोरा हम 1.45 मात्रे हम देबऽ। ई कोन बात भेलै? आँय, भेलै कोन बात छै? कह तऽ, तू हमर मजबूरी के फायदा उठबै छह? आँय, एकरो तरीका तऽ नहि भेलै। ई तरीका नहि भेलै ने, तऽ हम तोर खेत नहि लेबऽ, जा तू कतहु बेच लाबे। हौ, कैला एना तू बजै छह? हमरा मर्जन्सी छै तब ने हम बेचै छियै। हे, ठीक छै, तू 1,45,000 दिअ, लेकिन हमरा जरूरी छै, बात के बुझल कर ने। ठीके है, 1.45 तऽ हमहूँ कहै छियै। अच्छा, भऽ गेलै, बात पक्का पक्की भेलै ने? तऽ कहिया कन भऽ पाइ से कह। तऽ ओहने हम कहि दिअ, पहिले रस्तरी खेत करबा तब ने। ओहो बात। कहिया तू रस्तरी करबा? ठीके छै, हम घरमे बात कऽ के तोरा हम फोन करबह, आ जल्दिए करे के छै, बुझलक कि ने? ठीक, जते तू जल्दी करा। पाइ के ओरियान कऽ के रख। पाइ हमारे ध्यान रहे। तऽ ठीक छै, तऽ हम जाइ छियै। हेतै, हेतै। लेकिन ई बात ककरो नहि कहिया, मौगी पूछे या कोई, 1.25 कहिया। हम तऽ कहबे केलियै ने, हम ओ अपन जवान नहि हारबै से है ने। हाँ, हमरा ओतबे चाही। ओनहर अपन तू सम्हार दे। हमरा ओतबे चाही। ठीक है, भेट आब वएह दिन, जाहि दिन रजिस्ट्री होतै ने वएह दिन। कथी भेल दीदी? कथी भेल? कथी लए घबरायल पीछे छी? अरे भाई, देखी ना, बर्तन माजे छलियै ने, अचानक हमरा बड़ डर लागल लागल। गे, डर लगलो तो तोरा मन में कुछो सोचाइल होतो तब ने डर लगलो तोरा। कथी सोचली, कह ना। रे भाई, हमरा सोचायल नहीं, हमरा भरम भेल। हमरा लगले वो हमरा हंसे है, वो कही हम अइबै, तू नौकरानी रहबी, हम मलकाइन। के तोरा पहुँचे हो? के के तोरा नौकरानी रख तू उमल का? खुद की। खुद की? गे दीदी, तू अपने अखिनता कहै छी कि हमरा भरम भेल, आ तू ओहि छोटका बात के लागी तू घबराइ छै। हम छियै ने, तू ओते ओहि बात के लऽ कऽ नहि सोच, बुझली ने? रे भाई, कोन ठीक, कखनो भरमो सच भऽ जाए, कहीं उ चलि नहि आवे। देख दीदी, हम छियै ने, हमरा रहिते हुए ने ने जीजा कोनो गड़बड़ करतै आ ने ओ कुदकी एहि घरमे एतै। अगर अयबो करतै ने तऽ कुदकी के वही जे टांग काटि देबै। तू बेसी टेंशन नहि ले, बुझली ने? हाँ भाई, नहि टेंशन लै छी। मन शांत कर, बुझली ने? चल। मार लग है से नहीं मोन चंग भऽ जाइ है। ए भौजी। हाँ, कथी भेल? कत्ता जाइ छी? चलू ने घुमा। हम कहले जाउ अहाँ जरा घुरला, जाउ ने अहाँ घूमब। हमरा जरे जाता है कथी बजाय देखने जे टेम्पू में आके बैठा गेला जाए रानी जी का। अहाँ जोरे कहले जाउ घूमे ला नहीं, हमरा अपने राजा आबि रहल है। ये तो भैया आबी है? हाँ, अबै है, टिकट दऽ देलकै, परसू के फ्लाइट है। परसू के फ्लाइट है? हाँ, तऽ कथी? चॉकलेट उकलेट नहीं खिएबे? हाँ, दऽ देब चॉकलेट, आ ओना धिया पुता चॉकलेटे खाइ है। ए धिया पुता कहै छै हमरा, अहाँ के बहिन हब? हाँ, बहिन है तऽ, लेकिन ओहन लबड़ा जोरे बियाह नहीं करते हमर बहिन। आइ काल्हि के छौरी सब ने एने लबड़ा सब पर मरी है। लबड़ा सब पर मोरे कहाँ दुना। आ देखियो, सनेस खाय के अहाँ बात करी तऽ सनेस दऽ देब, आ बेसी हमरा लग ओते बात नहीं करू। अच्छा ठीक है भौजी, ओते नहीं पिताओ। आ एगो बात, अहाँ ला कथी सनेस लऽ कऽ अबियै भैया? हमरा ला स्पेशल सनेस लऽ कऽ। स्पेशल सनेस? स्पेशल ने कथी है? उ स्पेशल सनेस ने सरप्राइज देते हमरा, बुझलियै? ए तऽ कहने सरप्राइज देब। ये भौजी, हमरा तऽ लगैया ओ स्पेशल सनेस ने आ कहूँ सौतीन नहीं आनि दे। अशुभ आदमी अशुभ बात केला बजै छी ध्यान से आय। हम कथी बजै छी, हम तऽ ठीके बात कहै छी ने। ठीक है बात कहाँ दुना कहै छी, बड़ ठीक बात अहाँ कहऽ वाला भऽ गेल यऽ। देखियौ ने भैया लौबे करत, देखित रहू अहाँ खाली। हेलो की केना छियै? केना रहबी अहाँ बेगर, साफे नहीं निक लगी हँ। कहिया अबी अहाँ? अरे पगली रे, उहे खुशखबरी सुनाई दुआरे तऽ हम फोन केली। काल्हि जगह के रजिस्ट्री होते आ पाई कौड़ी लऽ कऽ परसू हम सबेर से सबेर होते पुगि जायब। हमरा नीक लगैए अहाँ बेगर। ए तऽ परसू चलि अबै? चलि आयब, फेर लेट नहि करब। देरी के हम तऽ अपने मिनट मिनट आ घंटा घंटा के देख रहल छी जे कते जल्दी बीतते। हम एकदम टाइम पर चलि एबै। हाँ तऽ टाइम पर चलि आयब, कैलाकि एकर नजर हमरा प्रति बहुत गलत है। सार के दू हम आँखे फोड़ि देबै, पाइ लऽ कतऽ बदिया एक एक किक मारबै सार के, ठीके कऽ देबै भकर मुँह के। होतै लू रखै छी, ओ फोन छलै बिसरि गेल ताहि दुआरे हम अहाँ लग फोन केलियै, नहि तऽ ओ फोन नहि करऽ दै है। अच्छा अच्छा होते होते लू ने तऽ रखू। हाँ लू तऽ। लू कहियो भरि मन बतियाबहु ने पाबै छी, जहिया से गेलै तहिया से। आ काकी है आ गोर लगे छी। आ केना छियै? ठीक छी ने? अच्छा भऽ गेल है 3 साल में कते चेंज भऽ गेलै, कते कोठा सोफा बनि गेल है, बिल्डिंग पर बिल्डिंग पिटा गेल है। अच्छा नहीं कोनो बात, अपनो छत ढालि लेबै। तरुआ तो ओकरा पसंद नहीं है, मौसो आम मौसे आनि देतै से नहीं, लेकिन केकरो नहीं देखै छियै, केकरा कहिया जाइ छियै अपने से चौके पर तऽ मिले है, अहिला से लऽ कऽ चलि एबै, चटे बना देबै। चलि एबै आराम से। हाँ ओते दूरा से एलिए तऽ कहुओ ने एक्सीडेंट भेलिया, आ तू अंगना में आबि के एक्सीडेंट कऽ दे। मारि देने ये, मारि देने लेना। ई कैला ओना बजै छी, चलि एलियै? गोर लगे छी। नहीं हम कहाँ एलिया, अभी हम विदेशे में छियै, जाइ छी अब ड्यूटी करब। अच्छा चल, रुक रुक बेग उतार। हम जाइ छली माउस आने लागी। माउस आने लागी? हाँ। छोड़ि दियौ, नहीं अनबै तो चलते जा तो कहिया। चलो रुकू रुकू। कथी भेलै? पहिने गोर धोलू तब जायब घरमे। कैला कथी भेलै से? गोर में गु लागल है? आ ये ओते दूर से एलियै, केहने काने गोर हाथ हेतै, एतऽ घरमे केना ढुकबै? दो भाई विदेशिया सेंट मारि के आयल छियै, सुनियो तऽ सुनियो ना। आ ये केना करै छियै? हाँ तऽ गम गम करे चलू, हम नहीं धोइबे। ये धोलू ना, कतनो गम गम करे तऽ गोर धोइ पड़े। धोलू पहिने, थकानो उतरि जात, मुँह कान धोलू जाओ। धोही पड़तै? हाँ हाँ जाउ, धोलू। सार बेटी पर तो मन तो करियो। एते दिन पर विदेश से अइलै आ तैयो गायरे मोने रही, सफे दिमाग नहीं ये कहाँ घुस के हमरा बुद्धि। आ कनी आराम से सामान सब फूटे फाटे नहीं न तहाँ कम फोड़ फाड़ देब। हया मुँह कान धो कऽ। अब लड़का सब ले लिए। भाई चल ना, लेट हो गेलै। चलू चलू। है तऽ उ नहि जेतै। कथी कहै छै के? कहै भाई भाई के लोग करै छै से कहै। हमर मतलब ई छलै जे राकेश घरे रहती है, अपना दुनू पराली चलती है। सार तू बेसी दिमाग नहीं लगा, बरु तू घर में रह आ हम दीदी जाइ छी। गे चल गे चल। रे भाई उ नहि जेतै तऽ कामे बंद भऽ जेतै। हाँ, जो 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 साथ तू ही चल जो जो। ए ए सार बेसी कुदक नहीं, कथी हम मालपोत वाला काम नहीं करने छी, हमरा देखल नहीं। हाँ तो जो जो देख रही थी जो जो भाई बहन जो अपन बेच दिया चिल्ला दे जो। समझा ले एकरा, समझा ले कि समझा ले। रे छोरा ठीक है बात तो वो करे, ओकरे नाम पर जगह है। वना कथी ला सिर पिटाबू आ हम जो तो कथी बजत? कुछो नहीं हेतै, जब कामे नहीं छै त केला सब आदमी भाड़ा खर्च कर। सार तोरा पर विश्वास नहीं हमरा, कथी कहलियो हम? जाए तो जाए दूर तो। ए तू तो और छै ने। ए सब कथी है कथी है, हट ना दीदी तू, सार के टांग तोड़ देबै हम सार के, आ तब ऑटो पर लाइल कर आ सार के तब साइन करेबो। देखै छी ने हरदम काटैया वाला मारैया वाला बात जाए करै दियो छौ। बोलो जाए हरल खटगल करछे बतावा। तू चुप हरामी, तू तू- ए सार हमरा रहते तुम्हार दीदी के घर पर सार छोड़ दे लटका छोड़ दे देबो। मुका जितने सार के आब आब नहीं हेतै रजिस्ट्री, नहीं बिकतै खेत ज्यादा। देखी ई बजते हो, सार के मार देबे ई मोड़ते तोरा नाम पर सब खेच के रसवाटी चलेते अपने मन। अब जेबै की जेबै जेबै चल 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 साइन कर देबै चल। जेबै की जाहो पड़बे करतो, बुझलो ना? हम साइन कर देबै, चल ने हाँ। कते कर। चल चल लेट है चल। ए सार काम तू तेने कर चल। तू कैल ओना के मुँह के दै छै बड़ दे। हाँ कोई छी गेट लगा दियो। हाँ जल्दी आ सार, ओ कथी ला पछाड़ी हो जा। आउ ना सार, तू कतबो कोशिश कर, पाइ जखने हाथ में एलो पैसा तऽ फोड़ू जलसा। आइए, हेलो, नहि सुनाइए, कथी कहै छियै? हाँ सुनाइ है, कहू ना। कहली कि अहाँ तऽ कहने छलियै कि स्पेशल सनेस लऽ के आयब, तऽ कहाँ कुछ लऽ के आयल छियै? स्पेशल सनेस ओ तऽ हम कुरियरे में बिसरि गेलियै। कुरियर जायत नहि तब अहाँके हम सनेस देब। आइए, कते दिनमे आयत तऽ? हे, हमरा ओ सनेस देख लेनाइ मन छटपटाइ हब। मन छटपटाइ हबा तऽ छटपटाइ दियौ, बुझली कि नहि? ताले ओते खजूर चॉकलेट आनि देने छी, ओ खाउ आ ओ सामान जे अथी नहि तऽ हमरा मोबाइल में अपने मैसेज चलि अतै। सुनू ने, लेकिन लेकिन कहि दियौ ने कथी लऽ के आयल छी। दो भाई, तोरा हम कहिए देबू, तू सामान आनाइ जरूरी है। अहाँके लागी सरप्राइज है तऽ सरप्राइज केकरो नहीं कहऽ पड़ी। अहाँके तऽ खाए हबा नहीं? क्या? तू नहीं। तोरो था नहीं हबा। कई साल में अहाँ सरप्राइज देब हमरा? वो अपना हाथ के बात है, अबते अबते अती नहीं। क्या नहीं गेली, कहिया आयत? जाइ छी हम लोक सबके सनेस देबै लग। जो ई सनेस ला जे हबा औताइ न तोरा तऽ हम देबू सनेस। अबै छी हम कनी घूमि के, लेटे सेते आयब। की नहीं घरे की कतऽ गेल है राकेश भौजी? गेट लागल है भैया? हाँ, गेट लागल है, कोई नहीं बुझाय। कतऽ गेलै काकी सब? कतऽ चलि गेलै? बुझाय बाहरा गेलै, नहीं घरे। कोनो काम छल से? काम तऽ कोनो नहि छलै भैया, कहली ई नहि एलै विदेश से तऽ उहे सनेस देल आयल छलियै। ए तऽ भोला चलि एल विदेश से? हाँ, काल्हि देखबो एलै। नहि केलियै छड़ा के। अइले थाकल सुतल छलैया। ए कहलियै सनेस दै लए आयल छला? हाँ। ए तऽ खाली सप्तरिये वाली के सनेस खियेब? हमहूँ सब तऽ एहि टोल के लोग छी ने। जा भैया, सनेस केना नहि देबै? चलू ने हमरा घरे, सनेस देबै की। ए तऽ सप्तरी वाली के स्पेशल सनेस दै लए आयल छ, आ हमरा कहै छ घरे धिया पुता जीका चलै लए दूटा चॉकलेट दऽ देब। लाब ने, ई हमरे भाग में है। भैया, केना दऽ दी? काकी ला लऽ के आयल छियै। ए काकी के बात छोड़ ना, काकी के आर नहीं है घर में से? घर में है तऽ तऽ ओते है, ठीके है, तऽ कथी लए तू अथी करै छ? धर है बा उपरे से भेटगर तऽ बुझाइ है। कनि खजूर आरो दऽ दैत आ ओ काजू आ बादाम। कोन के छेबे छलै तखन के देलियै यऽ। अच्छा ठीक है, ला जाइ छियै, भऽ जेतै हमरा भरि मन आ कहूँ नहि मन भरतै तऽ तोरा घरमे तऽ छिते छ, फेरो मांगि लेब। जा, घर में कतऽ से हेतै? आ फड़ै हमरा अंगना में गाछ है से केहन लोभी, काकी लऽ लऽ के आयल छलै, केना मुँहे में भेटा गेलै? कतऽ से चलि एलै, किया नहि गेलियै? आब दोसरा के ओकरा दै पड़तै। साफ घुमा देबै बुझाइए। हम जरे जरे जेबै तऽ हम पैसा कथी कऽ लेबै? पागल के, ओकरा तऽ दिमागे नहि। ओकर बहिनके नाम पर रहतै तऽ ओ पाइ केकर? हमरे ने हैं। जखनो मन हेतै तखनो हम निकालि लेब। बेवकूफ कहियो, सम्पत्ति हमर आ जीत के करू, जा मन लगै सएह करू। एहि मौगियो तऽ तेहने छै, एको बेर धर गेलै रे भाइ जा दही, ओकरे बात सुनि लेलकै। हम बड़ मूर्ख छियै। अच्छा धर सार, तू आइ पाइ तू धरबै आ काल्हिए हम निकालि लेबै, तब देखै छियै तू कथी करै छ। आइए, ओते हल्ला करै छै, अगाड़ी अगाड़ी कैले भगै छलियै? पागल, अहाँ कैले चलि एलियै? आइए, भाई गेलै तू जमा करा देते ने। ओ कहलकै तू के एते रौद में परेशान होय ले जेबे, ते खातिर नहि गेलियै। रे पागल, एते एते रकम छै आ नहि जे गेलियै आ खाताधारी के जे स्रोत जे खोजतै पैसा के तऽ उ कतऽ से देतै हैं? ए, उ कहि देतै नहि हम खेत बेच के जमा केलियै यऽ। हाँ, ओकर खाता में जमा होतै तऽ हम कैले चाही? ओकर खाता के मतलब? ओ अपन खाता में जमा करतै से कहलियै। तोहर माथा तथा खराब भऽ गेलौ केना? आइए, हमर भाइये के खाता में जमा होतै तऽ अहाँ कैले पिताय लगलियै? तोरा तऽ बुझे नहि छौ। आइ तो लोग साई के विश्वास नहीं करे, तू भाई पर केना विश्वास केला 5-5 लाख रुपया दऽ दऽ के? कैले नहि विश्वास करबै? तू भाई के नाम में केना दऽ देला 6.5-6 लाख रुपया हैं? ए, हमर भाई कोनो बेमान है से कहियो न भऽ सकै। अहाँ बेमान भऽ सकै छी, उ नहि होत। बेईमान नहीं छै लेकिन सब गड़बड़। कथी लए कैला आगि लागि गेल अहाँके? कैला देली हमरा 5 रुपया के जरूरी पड़ते तऽ ओकरे जाके कहबै ला। हाँ, उ निकाल के दे दे, जखनी काम पड़त ना तखनी निकाल के दे दे। तोरा पर टांग में मेच पड़े छलौ तऽ हमरा कहती ने, हम अपन खाता में रखती, केना रखली भाई में? हे बेसी बाजू नहीं, हमरा अहाँ को विश्वास नहीं छल तै खातिर भाई के खाता में रखली। आब की करबै, उमरो दिन दऽ देलियै, ई तऽ ओकरे पैर भऽ गेलै, बरियाती आयल गेलै कनिए पार, आब केना होतै, केना मुँह देखेबै? ई सार ग्रहण लागि गेल हमर जिंदगी में फेर से। कते रौदा है, एते गोर छलियै कारी भऽ गेलै, कते फोसरी सब निकलि जाइ है। ए भुला भैया, हाँ ए मुन्ना राव, चले रे, गोर लगै छी। आह, देखिए केना अकेले छै बैठल, कब कोनो छोरा? आब छौड़ा मारा है, सार सब ओनी गांजा पिए, हम नहीं जाइ छी। रे जहिया जे हम गेलो तहिया तऽ सब रहे एके ठिया बैठ के गांजा पीता, आइ तऽ अकेले देखै छु, कतऽ गेलू सब? तहिया के बात दोसर रहे, अभी के बात दोसर है। आइ रे, हमरा कते देर भऽ गेल अइला, लेकिन पिंगला काका सबके नहि देखलियै, आ दीपका सब कतऽ गेल है? दीपक भैया के बात तऽ नहि कहबौ, होती वो अपना काम में व्यस्त, लेकिन पिंगला बुढ़वा के जहिया से बियाह भेलै तहिया से ओहो बड़ बिजी रही। तहूँ लेकिन पागले छै सार, तेना हम बरियाती नहि गेल छी तेहने ई बात करैत रही। हौ, उ बराती वाला बियाह नहि। तऽ कोन वाला? हौ, एगो आरो नया उठा के लऽ आयल रहे। नया उठा के लऽ आयल रहे? अभी नहीं से? अभी नहीं, एगो उ छौरी रहे ने, हाँ, से अपन बॉयफ्रेंड से 5 लाख रुपया लऽ कऽ चलि आयल पिंगला लग। ए से बात है, ओहो बुढ़बा के ना जाने की की मन में चलैत रहे। अच्छा तऽ ठीक छै ने, सब कुछ ठीक है ना? सब ठीक है। चॉकलेट का है? चॉकलेट भौजी से जाके मंगबे कि हमरा से मंगबे रा? हम नहीं मंगबो भौजी से, झलकल जिका बजैत रहे छौ। अच्छा नहीं कोनो बात, जाइ छी हम चौक दिसन कने, ई बेल्ट नहीं लेले, बेल्ट हमर टूट गेल, जींस खसिया, जाइ छी चौक पर की ना। आय हम अब विदेश से लगत है तोरा ब्रांड ल लिया चाही ना। अरे धरफर में हम बिसरि गेल, ओहो टिकट हमरा कते खेखलने तब देलक। चलते की ना? आ चलबे करती, साँझ में अबै छी। हाँ, होते होते होते। कनी महगे वाला। अरे ब्रांडे पियब। ठीक है, तो साँझ में मिली छियो। दीदी, दीदी रे। हाँ भाई, चल लिए। हाँ, कऽ भऽ गेलो जमा? हाँ, भऽ गेलो जमा। भनक के कऽ देबै। भाई रे, देखी न, तोहर जीजा के कहलियो कि से हमर भाई अपना नाम से गेले पैसा राखे के लागी, तऽ सीधे फोन कहै छलो य से बोलू आइ ओते ओते पैसा भाई पर विश्वास करते लोग। एहि सार के मन में कुछो ने कुछो जरूर चलो दीदी, हमर संखा नहीं जायज हो, कहूँ जे तोरा अकाउंट में रहती हो, तोरा से ठेक फुसला के लऽ लेती पैसा, आ ई अयासी में उड़ेती। ठीके बात कहै छी भाई रे, आब अयासी में उड़ैतियै कि कथी करती ओ बात हमरा नहीं था हो, लेकिन तोरा बैंक में जे जमा भऽ गेलै ने पैसा अकाउंट में, तू बढ़िया काम भेल। हमरा लग रहतो तोहर पैसा तऽ सेफ हो, तोरा हमरा पर विश्वास हो कि नहीं? अरे भाई, तोरा पर हमरा विश्वास है तब ने की कहै छै तोरा अकाउंट में रख लिया, नहीं तो ओकरो में राखि सकै छलियै ने। आ हाँ, तोरा जब जब जरूरी पड़तो जते पैसा के तो हमरा कहि दिया, हम तोरा ट्रांसफर कर देब, बुझली ने? हाँ भाई, ठीके बात तू कहै छी, जखनी काम पड़तै तखनिये पठैया, ओना नहि दिहा। चल भाई, चल खाली। आ ओना गेलो कतौ? कतौ जेतै, छिछियाइ लए गेलै ओना महा। आब हमरा लगमे हमर पिंगला चलि अतियै, खेत बेच के मोबाइले अयबे करतै। बिसरा कऽ चलि गेल छी, यही तऽ रखने छलियै। या हबे मोबाइल। तू मोबाइल लग कऽ करै छियै? नहि कुछो, कनी बात कैलियै। बात जे कऽ लै छी तू सनी लऽ कऽ मोबाइल, तोहर बाउ भरा देबै मोबाइल में ढौआ। ए बाउ पर जाओ से कह दै छियै, कते पैसा खर्च भेल मोबाइल में, सब जोड़ के दऽ देते ने पैसा। ए जोर से बजले एक के थप्पड़ में कनपटिये फोड़ देबो। हाँ तऽ जोड़ के राखू ना, आइ तऽ सब पैसा दैये देत नै। ए सब पैसा दऽ देतै? हाँ। कथी कहलको, कहिया आबे हो पैसा लऽ कऽ? हमर पिंगला कहलकै कि परसू अबै। ए तऽ परसू पैसा लऽ कऽ चलि एतऽ? अच्छा ठीक है, ले हम देखै छियै। अहाँके विश्वास नहि होइया से हमर पिंगला पैसा लऽ के अतै कि अहाँके मोन हबा समय आरो दिन रही? बोझ तू ओहि लए रहबै से हमरा मन केला, हम तऽ कहै छियौ खुनते भागि जाउ, कहीं पैसा लऽ कऽ अयतौ। ऊपरका मन से बजै छी से अभिये चलि जाउ, हम बुझि नहि छी कोनो से। हैं तोरा बहुत दिना कहली, तोरा पर हमरा थूको फेंकऽ के मन नहीं करे, अब जे बुढ़वा लऽ चलि गेलै गा तब तोरा पार हम देखबौ। बुढ़वा नहीं, उ हमरा लागी हीरो है। तोहर मतिये गटिये ठीक नहीं, ताहि दुआरे तोरा लागी उ बुढ़बे हीरो रहतो ने। आइ काल्हि के छोड़ियो सब के नहीं पहिले जुअनका जुअनका छोड़ा के छोड़ के अब बुढ़वा पर लोभा गेल। भाग के हमरा लग से मन तऽ भाग अखनियो खखुनाई सब खुद की हमर भऽ जाए। लेकिन पिंगला हमर परसू चलि अतै, बड़ खुश छी हम। चलि आबे पिंगला। जीजा, ओ छिहत्तरा जीजा, बड़ी मनुआ के बैठल छो। आइ पैसा ले तऽ मौस आनबो कि नहि? हाँ, अलहुआ आनबै। खइहे सार थिल थिल के दीदी उसन दे तू चट्टी है। अरे सार, अलुआ केला खेबै, खस्सी मौस खेबै, खस्सी मौस। पाइ तऽ हमरा अकाउंट में है ने। हाँ तो वही ले तो पाई धर लिया ने तो दीदी तोहर आ तोहर प्लाने हुए छे। हमरा तोरा से बुझल जे हम दारू पी लेबै उड़ा देबै खत्म आदमी, लेकिन सार तोहर प्लान हो, तू तो सार सब चटबा से बुझै छी। रे सार, तोरा की बुझेलो हम गुंडा छियै? हमरा दिमाग नहि सार, जे तू काम करऽ ला चाहै छी ने ओ समझ ले हम रोज के रोज दोसरो जरे करै छी। जब तक हम रहबो ने सार तब तक तोहर प्लान कहियो कामयाब नहीं होतो। एनिमा देख ई राकेश के चिन्ह। हाँ, चिन्हबे तऽ करी जे कथी चिन्हबा? कथी चिन्हलो? के छियै हम? सार छै सार। सार छियै? हाँ। तू दीदी पर केला फोन के छलो? ए दीदी पर केला फोन के छलो? नहि फोन करबै। चिन्है छी हमरा कि नहि सार? जमीन हमर। ए अकाउंट हमरो छै ने। तोरो तो कथी? ए सार, तोरो तो कथी? नहीं कुछो, नहीं कुछो। ले हम बजबे नहीं करबै। एहि घर में हम थोड़ी एहि घर के आदमी हम थोड़ी छी, हम तो कुत्ता बिलाइ छियै। हमरा झाजी कुत्ता जकाँ बान्हि दे कतौ, खिया दे, जे देबी तू दे, नहीं देबी बस। छित्ते से सार, सही पहचान ले अपने आप को, एहने मुंह में ताला लगा। हाँ ले ने तो हम तले लगबै, हम बजबे नहीं करबै। हम कहाँ जाइ छियै तोरा सबके बजबै ले, तू ही से बाबै छ। ए सार, फेर बजली तू? हम रहबे नहीं करबै, तोरा सब बजबै से कर, नहीं रहबे नहीं कुछो होतै। हट। सब टीरी फीसी तो सार के घुसाड़ देबो। भिन भिन नहीं देनो सार, भिन भिनात रही ने सार। खुद की तोरा प्यार में मिला बतावा भ गेलिए, मिला बतावा भ गेलिए, भ गेलिए, भ गेलिए। अहाँ बिना नहीं जीबै। जेना के हेतै तेना के हम एबै, अहाँ लग एबै, अहाँके हम लऽ कऽ एबै, चाहे जे भऽ जाए। पिंगला काका हो, अगर लगे छियै। आ हम तऽ काल्हि 10-11 बजे एलियै। बौआ, केना छ तोहर हाल खबर? सब किछु बढ़िया छ ने? आ हमर तऽ ठीके है, आ तोहर? सुनलियो ग चलि गेलो लबकी आय। ओकर बात नहीं कर। चुपा चुपा निकाना, चुपा चुपा निकाना ना, निकाना ना। मन नहीं कि हम फांसी लगा के लटक देती। नहीं काका, एहन काम नहीं करिया। हौ तोहर चेला चलि अलै नै तो तू कथी ला टेंशन लै छा? अरे बौआ, केना के टेंशन नहीं लियो, हर जगह टेंशन। खाइ छियो टेंशन, सुतै छियो टेंशन, बैठै छियो टेंशन, हर जगह टेंशन है टेंशन। हौ तू जे एते टेंशन लेबा तऽ मरे जेबा। बौआ रो, हम तऽ मरैये चाहै छी, कहाँ उठा लै छै ऊपर वाला। हौ तू नहीं मरा, बुझला कि नहीं? उ चलि गेली तऽ की भेलै? ओ दोसर खोजा न, दोसर नहीं होय तो तेसर खोजा न। केना खोजिए रे, ओकर बिना हम जी नहीं सकै छियै। ए काका, तू कनी बेसी टेंशन में बुझाइ छा। एने सुना, एगो काम करा। हाँ। दुनू काका भतीजा चले छी आ एक एक क्वार्टर मारि लेम ने, तब सार के जे होतै से आगा पीछा सोचल जेतै। चला गाड़ी आइ। चल बौआ, लेकिन हमरा गुड्डी के बड़ याद आबै। उ पीला के बाद सब याद हटि जेतै। आगा चला तू हमरा जोरे चला न। कनिया, कनिया, बाप रे बाप, आइ काल्हि तऽ घरो से नहि निकलै छ। हाँ काकी, अहाँ छियै? बैठू ने। आइ है? हाँ। केहन भऽ गेल? घर वाला आबिते मा तऽ एक बेर दर्शनो ने दै छ तू। ये काकी, हम तऽ गेल छलियै अहाँ अंगना, अहाँ सब कतऽ गेल छलियै या? ए गेल छल या? हाँ ये काकी, गेल छलियै सन्यास लऽ कऽ, आ तब गेलियै ने तऽ उ दुहारि पर उ नहि हब भैया मोटका, नाम केना लियै? दीपक बौआ। हाँ उ हे, तऽ ओ कथी कहै है से लाब हमरा दऽ दा, बोलू नहीं सब लो केबाड़ी लागल है तऽ दऽ देलियै ओकरे, लऽ लेलकी। अच्छा सनेस ल नहि कोनो बात, हम कही कि कनिया कैल नहि अबै, बौआ कहाँ छ? गेल गौनी हमरा घरे नहि देखलियै या। देखी तऽ कहाँ देखलियै या, ओकरे से तऽ भेट कऽ एलियै या। बड़ी खान निकलल हमहूँ सब गेल छलियै उहे जगह नहि बेचलियै या तऽ की कहै छै बैंक मे ढुआ तुआ धरलियै, आ देखो ने बैंक मे ढौआ हम अपन भाई के नाम से धऽ देलियै या। ताहि खातिर तऽ बुढ़बा से दियौ फोन कऽ। फोन कऽ दियौ काकी, बड़ बढ़िया काम केलियै, बैंक में ढुआ धऽ लेली ना, कि बढ़िया भेल, तहन ओकरा पर कोन विश्वास। तही खातिर तऽ की कहै छै, भाई के नाम पर धेलियै। हमर भाई जे बात कहि देलकै ने तऽ मुँह सुठुआ के गेलै ओना वहाँ। सुठुआ दियौ, ओकरा झांसा में नहीं पड़ू। हम कैल ओकर झांसा में पड़बै? एते जल्दी ओकरा विश्वास करबै? हाँ ये काकी, नहीं पड़ब ओकरा झांसा में। कहली के बैठू आ सनेस दै छी, खाइयो ला, कनि मामा लग लेने जाय। हाँ हाँ, लाबऽ छी। लऽ के आबै छी। खा लै छी, कते दिन के बाद आइ विदेश के सनेस खैबै।